गिद्ध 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 गिद्ध, असंख्य गिद्ध, चारू कात खाली गिद्ध, आकाश मे उड़ैत, जमीन पर दौड़ैत, आसपास मे सब तरि हेंजक हेंज अथाह भूख लेने, मांसक भूख, मरे टा के नहि, जीवितो लोकक देहक मौस नोचबा लेल आकुल, व्याकुल, फिफियाइत चारू कात असंख्य गिद्ध। पहिने एकटा एलै, डराइत-डराइत मनुखक बस्ती मे लहासक खोज मे नजरि खिरबैते रहै कि दोसर उपस्थित, फेर तेसर आ तखन बेरा-बेरी एकक बाद दोसर धर्रोहि लागि गेलै। बढ़ए लगलै हिम्मति, जनसंख्या संग-संग आ भूख सेहो। कतए भेटतै ओतेक लहास? जतेक छलै से रहै अपर्याप्त ओहि राक्षसी भूख लेल। तखन लहास कम आ गिद्ध बेसी, तैं होमए लगलै छीना-झपटी आपसे मे। मुदा बेसी काल नहि, कनिये काल झगड़ा। फेर जेना भए गेल होइ किछु समझौता ओकरा सभमे आ तकर बाद बदलि गेलै व्यवहार। एकाएक जेना खुजि गेलै लोल, चाङुर तँ तेज रहबे करै, आँखि भए गेलै लाल टेस, एकदम खूनी रंग। पियासो तँ खूने के रहै आत्मामे ओकरा। आ तकर बाद शुरू भेल ओ खूनी खेल। जीबैतकेँ लहास बनेबाक लेल, अपन-अपन शिकार चुनबाक लेल पसरि गेलै गिद्धक झुंड सगरो, सौंसे इलाकामे, पूरा देश भरिमे। मुदा एकटा बात सुनू, अहाँ नहि करब ओ गलती जे हम सभ केलियै। हम सभ देखैत रहलियै गिद्धक बेरा-बेरी उतरनाइ अपना गाममे आ भए गेल ई हालत। अहाँ सचेत रहब। गिद्ध एबे करत। गिद्ध एबे करत अहूँक गाममे एक दिन। पहिने असगर, फेर बहुत रास। मुदा अहाँ नहि छोड़ब किन्नहुँ जीबैत। ओहि पहिलुक गिद्धकेँ मारिए टा देब। आ नहि तँ एक दिन अहिना ककरो ठीक हमरे जकाँ सुनबैत देखायब अहूँ गिद्धक खिस्सा। बस खिस्से टा रहि जायत। हम तँ नहिए रहलहुँ, अहूँ नहि रहब।